राधे भाइ, एक तऽ अपने साहित्यके झुकाव केना एलै आओर दोसर जे अपने स्कूलिंग कतऽसँ केने छियै, पढ़ाइ कतऽसँ केने छियै? देखियौ, हम नरपत नगर अपना सूर्यनारायण सिंह उच्च विद्यालयसँ हम 10वीं पास केने छी। तकरा बाद हम जे छै से राष्ट्रनारायण कॉलेज पंडौलसँ I S C केलहुँ मैथमेटिक्ससँ, आओर ग्रेजुएशनमे हम एडमिशन सी एम साइंस कॉलेजमे लेलहुँ, ओतऽसँ ग्रेजुएशन केलहुँ। साहित्य हमरा दिल्ली अयलाके बाद नीक लागऽ लागल। हम मैथ्स पढ़ाकऽ कोचिंगमे बोर भऽ जाइ छलहुँ। जी जी तऽ तकरा बाद हम अबै छलियै घरपर, तऽ हम ग्रेजुएशनके एतऽके जे बुक सब छै, हिन्दीके साहित्य छै चाहे आरो साहित्य सब छै, आओर तकरा बाद अपना मैथिलीमे हमरा हरिमोहन झा जीके सबसँ नीक लागल पुस्तक पढ़ऽमे। आओर एखन आधुनिकमे हम जयप्रकाश जीके, जनक जीके सेहो सुनै छियनि, हुनका पढ़ै छी। भले हम मंचसँ नहि बजै छी, ई अलग बात छै, किएकि ततेक बात रहै छै दिमागमे उद्घोषकके। तऽ आब आइ काल्हि उद्घोषक थोड़े रहल गेल, रहऽ देल गेल छै। आब तऽ साहित्यके अहाँ गप करै छी, एकटा साइंसके टीचर, साइंसके स्टूडेंट, ओ हिन्दी मैथिली पढ़ऽ लगलै, संस्कृत पढ़ऽ लगलै। लोक एहिके लेल ताली नहि बजेलखिन जे राधे कोना मतलब साहित्य कोना लिखऽ लगलै। अंग्रेजीके ताम झाममे अपन भाषा बिसरि गेलहुँ, बच्चा बच्चाके जुबानपर चढ़ि गेलै। काल्हिओ खन हम कोनो कविता लिखने छलहुँ, तऽ एकटा हमर कोनो मित्र लिखने रहै जे भैया ओ अंग्रेजीके ताम झामवला, तऽ हम ओ अहूँके सुना दै छी जे अंग्रेजीके ताम झाममे अपन भाषा बिसरि गेलहुँ, डेग डेग पर पिताके पप्पा मायके मम्मी सुनैत एलहुँ, संस्कार चलि गेल निखत्तर मायक बोली बिसरि गेलहुँ, आ पिज्जा बर्गरके चक्करमे तिलकोरक तरुआ बिसरि गेलहुँ। बुझलियै? तऽ साहित्य एतहिसँ उपजलै। आ हम मैथ्स एखनो पढ़ा रहल छी, लेकिन आब ओ तऽ रटा गेल छै। आब साहित्य रटऽके प्रयास कऽ रहल छी जे किछु नीक चीज मिथिलामे अगर हम परसि दियै तऽ देखियौ, पाइ कौड़ी तऽ सब कमाइ छै, लेकिन महफिल उजड़ जाते हैं चेहरे याद रहते हैं। राधे मरि जेतै, राधेके याद नहि मरतै, तैँ चाहै छी जे किछु राधे लिख भाइ, दी। बहुत बहुत सीरियस भऽ जाइ छी अपने। आइ काल्हि फेसबुकपर सेहो जे छै से अपनेके चर्चा बड्ड रहैत अछि, खास कऽ कऽ कविताके सेगमेन्टमे। कवितामे जे छै से अपनेके बड़ा कनि टटायल जकाँ जे छै से लिखै छियै, की कोनो उद्देश्य एकर विशेष? भाइ, सुखायल देहसँ टटायले ने लिखेतै, आओर की लिखा सकै छै? आइके हम टटका कहै छी बात, पता नहि, लोक कहै छै जतऽ नहि जाइ रवि ततऽ जाइ कवि। तऽ आइ हम अहाँ सब जखन आबऽवला छलहुँ तऽ ओहिसँ पहिने बैसल बैसल घरमे एक दूटा कविता लिखलहुँ, जाहिमे से एकटा हम कनिक सुना दै छी अहाँके कि झोँझमे सोझ कोना कऽ होयब, चारू कात लण्ठे लण्ठ। झोँझमे सोझ कोना कऽ होयब, चारू कात लण्ठे लण्ठ, चहुआ अलगेने आगि लागत, चहुआ अलगेने आगि लागत, सुनैत अछि बलण्ठ, बाजब हम बाजब तऽ हम दिपलेशन, कला अछि मात्र प्रोफेशन। किछु कहला जे बाजू बाजू, किछु कहला जे बाजू बाजू, किछु कहलनि अहाँ छी कलाकार, माने नियंत्रणमे रहू। जी जी व्यर्थ विवादमे पड़ि रहल छी, मैथिल जनके इएह व्यवहार, मुँह पर करत बड़ाइ आ परोक्षमे हाथ कटाइ। जकरा रगमे नून मैथिलीक, कोना सतत कोना सहत ओ ई अपमान। आन आन सब आगू बढ़ि रहल, हम अपनेमे झूर झमान। कहू हम कोना नहि बाजू, अहीं सब आबू आगू। अरे राधे नहि बजतै, अहीं आउ, अहीं करू। तऽ तब लिखलहुँ कि हम अनकट्ठल गप गढ़ै छी, हम अनकट्ठल गप गढ़ै छी, किछु लोकक छनि कहबी। हम नहि कहै छी, लोक कहै छथि कि हम अनकट्ठल गप गढ़ै छी, किछु लोकक छनि कहबी, नीक गप लेल कोन सोनार लग जा कऽ हम गहना गढ़बी। कहू तऽ एहनो होइ छै आ खोखीसँ नाव डूबै छै। राधेके बात अनसोहाँत लागे, सत्य नहि सबके पचै आब। राधेके बात अनसोहाँत सन लागे, सत्य नहि सबके पचै आब। जुड़ब रुचब पचब ई तीनू भेटै हुनके जिनकर अछि भाग। की रहब हम मैथिल अहिना, की रहब हम मैथिल अहिना, छलहुँ जहिना के तहिना। ई हमर लिखल। ओना हम तऽ सब दिन कटाक्षे व्यङ्ग्यवला गप, ओ व्यङ्ग्य परमे याद आबि जाइए। नेताजी भाषण दैत कहलखिन जे लोहे ही लोहे को काटता है, हीरे ही हीरे को काटता है। ताधरिमे एकटा कुकुर एलै, नेताजीके काटि लेलकनि, पब्लिक ठहाका मारलकै, थपड़ी बजा देलकै। व्यङ्ग्य एकरे नाम छै कि हमर सरकार विकासके लेल कदम तऽ उठबै छै, अहूँके नाम विकास छै, लेकिन कदम ततेक भरिगर होइ छै उठबे नहि करै छै। ई व्यङ्ग्य छै। तऽ हमरा देखियौ, कविताके 3 टा रूप छै, क से कल्पना, वि से विकार आओर ता से तालमेल। जखन कल्पना आओर विकार, विकार अहाँके मोनमे जे अइ ओकरा लोकक व्यक्त सामनेमे व्यक्त कऽ दियौ, ओ विकार भेल। कल्पना भेल जे आबऽवला काल्हि, डाक जी छलखिन, डाक बुद्धि, सब गोटे डाक वचनामृत पढ़ै छथि, तऽ ई सब भेलै कल्पना। आओर एहि दुनूके कवि पहिने कल्पना कऽ देने रहै कि आबऽवला 21वीं सदीमे लड़की एहन ड्रेस पहिरतै, लड़का एहन केश रखतै, लड़काके मोछ निपत्ता रहतै। ई सब कविके आइसँ नहि, आइसँ 200 वर्ष पहिने केओ भविष्यवाणी केने छथिन। साहित्यके गप कहि रहल छी। तऽ तैँ कविके कहल गेलै, जतऽ नहि जाय रवि ततऽ जाय कवि। एहिमे अपनेके जोड़ा नहि अछि आ ताहि दुआरे जे छै एकटा सफल उद्घोषक जे छै, आ हमरा नजरिसँ अगर बुझी तऽ सबसँ कठिन काज उद्घोषिक उद्घोषणे केनाइ होइ छै। हँ, से तऽ छै। सिंगर तऽ 5टा गीत गाबि कऽ चलि एतै, उएह जे ओकर पॉपुलर छै। लेकिन एंकर अगर छै आ अगर एकेटा कविता 2टा मंच पर लगातार बाजि दौक ने, तेसर मंच पर मे लोग गारि पढ़नाइ शुरू कऽ दै छै, वएह एलहुँ वएह कहतौ जी। तऽ ई उद्घोषकके संग बहुत होइ बहुत छै। मुश्किल छै। आ सबसँ पूरा स्टेजके जे स्टेज परके कार्यक्रम देखैके लेल पचासो, हजारो, लाखो लोग आबै छै, ओहि स्टेजके जे छै सम्हारनाइ, तऽ ओ स्वाभाविकमे जे छै से एकटा बहुत कठिन काज होइ छै। राधे भाइ, बढ़ै छी कनि आगू। राधे भाइ, उद्घोषणामे अपनेके लगभग 10-12 साल भऽ गेल हैत। 12 साल भऽ गेल। जी, आइ तकके उद्घोषणामे अपनेके एकटा खटगर मिठगर अनुभव सेहो बढ़िआँ जकाँ रहल है। ओकर बारेमे कनि एक रत्ती अनुभव शेयर करितहुँ जे उद्घोषकके भूमिका जे छै एकटा बहुत क्रूशियल भूमिका होइ छै एकटा स्टेजपर। तऽ एहिमे किछु लोक नाराज सेहो होइत हेता, उदास, अपनेसँ तमसाइत हेता, केओ जे छै से खुश होइत हेता। तऽ एकर केना तालमेल केना करै छियै? म्यूजिशियनके लऽ लिअ, गायकके लऽ लिअ, गायिकाके, अलग अलग सब सबके सेगमेंट रहै छै, सबके केना तालमेल केना करै छियै? ओकर कनि अनुभवो अपने जे छै से। देखियौ, वास्तविकतामे उद्घोषकके बड्ड खिंचातानी मंच पर रहै छनि। कलाकार जे गायक गायिका छथिन ओ तऽ छथिन नहि, तकरा बाद आयोजक, ओहो हुनकर लाचारी की रहै छनि, ओ ततेक अतिथिके अरोधि लेने छथिन, रहै छथिन जे हुनका ओहिसँ नहि फुर्सत भेटै छनि। व्यर्थमे भाय मतलब 5-5, 10-10 लाख रुपैआ खर्च होइ छै, लेकिन एकोटा संस्थाके जे मेम्बर रहै छथिन ओ चैनसँ गीत नाद नहि सुनि पबै छथिन। ई हम इंटरनली गप कहि रहल छी। दोसर बात जे सिंगर आइ काल्हि जे छथिन, हम ई नहि कहै छी सब ओहने छथिन, लेकिन किछु सिंगर एहन छथिन जे बिना मेहनते चाहै छथिन जे मंजिल पाबि ली। 4टा गीत गाबि लेलहुँ, स्टूडियोमे गेलहुँ। अरे, स्टूडियोमे तऽ भाय अहूँ जेबै, हमहूँ नहि गाबऽ अबैया, हमहूँ 22टा गीत एखन तक रिकॉर्ड कऽ चुकल छी। लेकिन दोसर बात तऽ ई भऽ गेल जे सबके गबबियौ, नहि गबेबै तऽ ओ 4टा कलाकार गुटबन्दी कऽ कऽ अहाँके ओतऽसँ गारि पढ़त। कोनो बात नहि, 2टा मजबूरी। तेसर, रुपैआके इनामके घोषणा। आब ओहिमे ककरो नाम गलत भऽ गेल या छूटि गेल तऽ ओ अलगे अहाँके भोर तक गारि पढ़ैत घर जायत। एनाउंसरके अथी दिक्कतके आब एनाउंसर बेचाराके आइ काल्हिके पहिनेवला तऽ छै नहि जे लेक्चर स्टैंड पर ठाढ़ भऽ कऽ अपने बाजि दियौ। आब तऽ हम यदि एक रत्ती गम्भीर होइ छियै तऽ हमरा चट दऽ श्रोतामे से कहै छथि लोक, यौ राधे भाय, की भेलै, सुस्त जकाँ भेल छी? लिअ, तऽ ई छै उद्घोषकके बहुत। आओर बचलै बात जे किछु मंच, हम हाथ जोड़ि कऽ आग्रह करबनि जे विद्यापति समारोह यदि करै जाइ छथि तऽ नेता समारोह परमे स्थगन लगाबथि। विद्यापति समारोह होइ छै तऽ अपने सब समांग बैस कऽ सुनू, अपन भाषाके परिचय लोकके दियौ, अपन भाषा अपनो बच्चाके सुनाउ। आ ई की कपड़ा पहिर लेलहुँ, बैच लटका लेलहुँ, वॉलंटियरवला ड्यूटी भेट जाइ छनि, हौ फल्लाँ तू बैसऽ तऽ फल्लाँ तू नहि। नेताजी सबके ओना कहियो होली मिलन समारोह कऽ लिअ, कहियो मकर संक्रान्ति समारोह कऽ लिअ, ओ सबमे नेताजीके बजाउ। विद्यापति समारोह, विकास भाई बहुत दूरके बात कहि रहल छी। जी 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 जी। और ई सहमत लोक छी। तक पहुँचबाक चाही ई गप। बिल्कुल बिल्कुल। जे विद्यापति समारोहमे नेताजीके, हम ई नहि कहै छी जे अहाँ टूटि जाउ, नेताजीके अहाँ विराम दियौन, अहाँ ओहिके लेल आर कोनो अथी कऽ लिअ, त्यौहार छै बहुत छै, कोनोमे अहाँ बैस कऽ सभगोटा अपन नेतागिरी कऽ लिअ, लेकिन विद्यापति समारोहमे अहाँ मात्र आओर मात्र मिथिला मैथिलीके चर्चा हुअ दियौ। सभ प्राणी बैस कऽ अपनो सुनू, सर समाज जे छथि हुनको सुनाउ। विद्यापतिके लक्ष्य इएह छलनि आओर अहूँ सब इएह लक्ष्य बनाउ। मंचके हम ई अपन अनुभव कहि रहल छी भाइ। आ जाहि मंचपर नेताजी सब अबै लगै छथिन तऽ ओहिठाम लोकके सबसँ बेसी तऽ आब आइ काल्हि आबि गेलै ओ सेल्फी। ओहि नेताजी सङ्गे सेल्फी लैके चक्करमे आधा घंटा 45 मिनट मंच बर्बाद भऽ जाइ छै। पाइ खर्च करै छियै ने यौ, घरे घरे जाकऽ चन्दा लबै छियै अहाँ, तऽ हुनका की कहै छियै, फल्लाँ जी अबै छथिन, फल्लाँ जी अबै छथिन की, ई तऽ नहि कहै छी। अहाँ जाइ छियै विद्यापति समारोहके नामपर चन्दा लै लेल तऽ कहै छियै फल्लाँ कलाकार अबै छथिन, फल्लाँ फल्लाँ कलाकार अबै, कवि अबै छथिन। ई बात हेबाक चाही जे जाहि नामपर अहाँ चन्दा लै छियै ओहि नामपर उपयोग करियौ। ओहि चन्दाके बड़का ट्रॉफा बनबा कऽ नेताजीके दऽ देबनि, ताहिसँ अहाँके मैथिली डेवलप नहि कऽ जायत, ई हम कहि रहल छी। बड़ खराब लागत तऽ की करबै, राधे नामे छै लोङ्गिया, तऽ लिअ। नहि राधे भाइ, खराब नहि लागतै, नीक नीक गप, कनि एक रत्ती करुगर लागै छै लेकिन खराब नहि लागै छै। अपनेके गपसँ हमहूँ सहमत छी जे किछु ने किछु, चूँकि राधे भाइ एकटा हम आम जनताके तरफसँ, आम दर्शकके तरफसँ एकटा हमहूँ अपनेके जिज्ञासा कहै छी जे आयोजकके किछु लाचारियो होइ छै, चूँकि जे फण्ड जे होइ आबै छै से पाइ लिअ या दूटा एकटा लालसा जे सबके होइ छनि, तऽ दुनू चीज नेतेजीके माध्यमसँ होइ छै, तऽ ओ एकटा तन्त्र अपन सबके बनल छै, बाँकी केओ पाइ जल्दी ओना नहि दै छै। ओहिके लेल आर कोनो मंच नहि सजि सकै छै, विद्यापति समारोह नाम रखनाइ जरूरी छै। मंच तऽ आर सजायल जा सकै छै, लेकिन बाबा विद्यापतिके नामके किएक यूज? हम ई चीज कहि रहल छी आओर हम उम्मीद करै छी जे हमर बहुत मित्र लोकनि एहि प्रश्नके हमरा समक्ष रखने रहथि आओर कहने रहथि जे मंचसँ अपने ई बात कहियौ। हम कहलियै बिल्कुल। हम तऽ एतऽ धरि कहलियनि जे अहाँ जे समारोहके, हम एहिसँ पहिने इंटरव्यूमे कहने छी जे अहाँ समारोहमे पाग दियौन, चद्दरि दोपटा दैके जरूरत नहि छै, पाग दियौन जे सिम्बल ऑफ मिथिला छै, जतऽ पहिर कऽ जेथिन ओतऽ पता चलतै जे ई मिथिलाके पाग पहिरने छथि। आ हाथमे विद्यापति बाबाके फोटो दियौन, ओ ट्रॉफी नहि दियौन चमकैत, ट्रॉफी ओ शोकेसमे सजाबऽके लेल नहि, हुनका विद्यापति बाबाके फोटो दियौन जे घरमे टङ्गथिन, जे गेस्ट हेतनि सेहो पुछतनि आ हुनका घरक धियापुता सेहो पुछतनि जे ई के छथिन। मोमेंटो, मोमेंटो टाइप जे छै से हेबाक चाही, ओहिमे विद्यापति बाबाके फोटो हेबाक चाही, कहिया जन्म भेलनि आओर कहिया देहावसान छनि, ओहि चीज अंकित रहबाक चाही। अपनेके ई चीजसँ नीक लागल जे अगर नेतावला जे छै से मंच बनायब तऽ ओहिके नाम दोसर राखि देल जाउ, आओर ठीक अछि, अपनेके तर्क सेहो बहुत बढ़िआँ। राधे भाइ, अपनेके पहिल रचना कहिया रहै? की पहिले अपने जे छै से रचना केने रहियै जाहिसँ कि अपने उद्घोषणाके या फेर कही साहित्यिक क्षेत्रमे जे छै? हँ, सबसँ पहिल अहाँ पुछलहुँ हेँ तऽ सभगोटा ई प्रश्न पुछै छथि जे राधे भाइ अहाँके पहिल रचना, पहिल रचना, तऽ पहिल रचना हम लिखने रही कि मिथिला मैथिली आओर मिथिलाञ्चलके शोर करै छी, दिअ आशीष अहाँ सब, हम राधे गोर लगै छी। हे यौ कहबै हम ककरा, बनल छी बलिके बकरा, बनल छथि आइ ओ हीरो जे छलथि सब दिन जीरो। की मैथिलीसँ मधुर छै जगतमे कोनो भाषा? जतऽके कवि छथि स्वयं विद्यापति ततऽ की दोसरक आशा? हे लेकिन लाज होइत अछि अहाँके बाजऽमे अपन वाणी, जकरा बाजऽमे नहि होइत छै कोनो परेशानी। जिद्द छोड़िकऽ एखनहुसँ बाजू अहाँ मैथिली, आ जँ बाजब कोनो आन जकाँ तऽ कान धऽ कऽ ऐँठ ली, कान धऽ कऽ ऐँठ ली, कान धऽ कऽ ऐँठ ली। ई हमर पहिल कविता छल आओर एतहिसँ हम कविता लिखनाइ शुरू केलहुँ। आब अहाँ सभक आशीर्वादसँ आइके लगा कऽ आइ भऽ गेल अपनेके 17 16 जनवरी छै, 16 जनवरी तक हमर कुल मिलाकऽ 52टा 53टा कविता भऽ गेल, 219टा गीत भऽ गेल। ई सब आइ अहाँके चैनलसँ हम कहि रहल छी, ई आजुक डेट तकके गप कहि रहल छी। बहुत बहुत बधाई राधे भाई, अपनेके शुभकामना आओर आगू अखन भगवती आओर एतेक रास्ता एतेक पथ अपनेके जे छै प्रशस्त करथि जे पूरा जे छै से जोगियार करैत चलियै। राधे भाई, गायकके जे अखन अपना सबके बीचमे मैथिली आओर भोजपुरीके बीचमे जे चलैत अछि, एहिपर अपनेके दू पंक्ति जे छै सुनै लए चाहब जे अखन भोजपुरी अपना सभक चिनवार तक जे छै से पहुँच गेल अछि। बहुत हद तक एहि चीजके घटाबऽमे हमसब सक्सेस भेलहुँ हेँ कि जे पहिने डी जे परमे मात्र आओर मात्र अश्लीले गीत बजैत रहै छलै, ओकर धुन लऽ कऽ देखलियै जे लोकके ई धुन नीक लागि रहलैए आओर ओ धुन लऽ कऽ हम ओहिपरमे गीत लिखलहुँ आओर आइके डेटमे 40% हमसब घटा देलियै जे भाषाके अहाँ नाम लेलहुँ तकर मार्केटिंग बिहारमे ओ मिथिलामे। आओर हम तऽ मंचसँ कहै छियै जे यदि कोनो डी जे वला अश्लील गीत बजबैत अइ, जे गोटा हमरा देखने हेता लाइव, हम निश्चित रूपसँ कहै छियै जे अश्लील गीत केओ बजबै छथि ओकरा किछु नहि करू, 2 बेर मना करियौ, तेसर बेरमे बक्सा निकालि कऽ ओकरा पोखरिमे कोनोमे धऽ दियौ। हौ बाबू, 2टा कऽ कऽ देखियौ ने तऽ अपने आप सुधरि जेतै स्थिति। हँ, हमर एखन बहुत बेस रास सैड सॉन्ग अरविन्द गाबि रहल छथि, रामकृष्ण गाबि रहल छथि आओर बहुत आओर सिंगर सब छथि। मिथिलाके जतेक सिंगर छथि सबगोटे एखन हमरासँ गीतके लेल एक बेर कहैत छथि आओर ई मैयाके कृपा छनि जे लिख रहल छी आओर लोक गाबि रहल छथि। हमरा डायरीमे गीत रिजर्व नहि रहि रहल अइ। वाह, बहुत बहुत उत्तम। करीब 2 साल बीत गेल शायद, साल 2 साल पहिले अपनेके एकटा एल्बम देखने रहौं, बकरीके 3 टांग, फेसबुक, संभवतः फेसबुके पर देखने रहौं। की रहै ई, अखन तक सामने किया नहि एलै? सामने ऑडियो तऽ एकर एलै, लेकिन ई जाहि कम्पनीसँ रिलीज भेल छलै, की कहै छी, हुनका हमरा प्रति कोनो प्रकारके मोनमे द्वेष भऽ गेलनि। ओ वीडियो नहि बनेलखिन, नहि बनेलखिन, नहि बनेलखिन। ओ बकरीके 3 टांग हमर एकटा क्रिएशन छल जे बहुत लोक अचंभित रहलखिन जे 3 टांग, 4 टांगके बकरी होइ छै, 3 टांग कोना भेलै? तऽ हम मजाकमे कहै छलियै, हँ बम ब्लास्टमे एकटा उड़ि गेलै। ओहिमे गीत सब हम अनलहुँ आल्हा, जे आल्हाके शायद कल्पनो नहि कयल जा सकैए। पेट फाटि गेल भीमसेनके, अर्जुन गिरल खेतमे जाय, गधा गर्जना सुनिके कौआ भागल अपन जान बचाय, मूसाके पंचैती देख कऽ बिलाइ घुसल बिलमे जाय, आ झालि बजा कऽ झिंगुर नाचे, छुछुन्दर सब अल्हुआ खाय, भैंस भी एलै मधुबनीमे, बच्चा खसल दरभंगा जाय, दही जमा रखलहुँ मटकुरी, अल्लाह बैसल स्वर्गमे खाय। ई हमर अपन क्रिएशन सब अइ। हम गोहारि लऽ कऽ ओही कैसेटके माध्यमसँ एलहुँ। बकरीके 3 टांग क्लासिकलके एकटा हास्य लऽ कऽ एलहुँ मैथिलीमे, जे एखन धरि नहि छलै ओतऽ। आओर भी बहुत बेस रास चीज सब हम आनि रहल छी। एखन हम महराइ उठा रहल छी। गाममे महराइ होइ छलै। जी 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 जी। आओर ओ महराइ विलुप्त भेल जा रहल अइ। ओहिमे हम लिखलहुँ हेँ कि एहन जुलुम नहि करियौ यौ बाबूजी, पेटमे नहि हमरा मारियौ यौ बाबूजी, हाथ जोड़ि विनती हम करै छी यौ बाबूजी, कोखिएमे हमरा नहि मारियै यौ बाबूजी। शब्द देखियौ कि बेटा जँ रहितै तऽ बजितै बधाई, बेटी सुने मारे खातिर मैयो खाइ दबाई जी, एहन जुलुम नहीं करियौ यौ बाबूजी, कोखिएमे हमरा नहि मारियौ यौ बाबूजी। ई भ्रूण हत्या परमे हम महराइके धुन उठा कऽ अनलहुँ हेँ। बहुत जल्दी हमरा अगर एकरा गाबऽ लायक सिंगर नहि भेटता तऽ हम अपने गायब, लेकिन हम ई फरवरी तक एहि गीतके हम छोड़ऽ चाहै छी, किएकि एहि तरहक चीज नहि छै। ढुमचिक ढिनचिक सब सुनै छै, धाधिन्ना तातिन्ना सबके मालूम छै, लेकिन एहि गीतमे हम कोनो जादे धूम धड़ाक किछु नहि बजबेबै, एकटा खजुरी बजतै, सारङ्गी बजतै, आओर ओहिपर मे हम एहि गीतके रिकॉर्ड करबै। आओर बहुत जल्दी अगर हमरा सिंगर भेट गेला एहि गीतके गाबऽ लायक जिनकर वोकल हेतनि तऽ हुनका गबेबनि, नहि तऽ हम अपने गाबि लाबि रहल छी। भगवतीके कृपा छनि आओर भगवती हमेशा कृपा बनेने रहथि से कामना करब। अपने अद्भुत मिथिलाके लेल समय देलियै, हमरा सभक लेल, जनताके लेल समय देलियै, ताहिके लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद। जाइत जाइत अपने जे छै से किछु अगर कहै चाहिए तऽ। जाइत जाइत बस एकटा जनजागरण कविता सुना कऽ हम विराम लेब अपना आपके कि अर अर बकरी सेहो बूझै अतुह अतुह बूझै कुकुर, अर अर बकरी सेहो बूझै अतुह अतुह बूझै कुकुर, म्याऊं म्याऊं बिलाइ सेहो बुझै छै, म्याऊं म्याऊं बिलाइ सेहो बुझै छै, हम बनल छी बन खिखिर अछि पढ़ुआके दावा, बजैत मरि गेलनि बाबा। हँ हँ के बरदो बुझै छै, हँ हँ रे हँ हँ के बर के बरदो बुझै छै, बनै नहि नमक हराम, हम मैथिल निज भाषा बिसरल, दिन लगैया बाम, बजै छी इंग्लिश हिन्दी आ कहै छी हम मैथिल छी। झिझिया झरनी भेल निपत्ता, झिझिया झरनी भेल निपत्ता, डीजे डिस्को डांस, एकटा बरके पहिने कनिया दोसरो मंगैया चांस, मिथिला बढ़ि रहल यऽ संस्कृति सड़ि रहल यऽ। हे बरदक घंटी आब नहि बाजे, बरदक घंटी आब नहि बाजे, साँझ पराती गोल, आ बहिरा नाचय अपने ताले, सौंसे अछि अनघोल। कहू की फूसि कहै छी जे बिन सुनने रुसि रहै छी। हे राधे आग्रह एतबे करब, राधे आग्रह एतबे करब, जुनि एना छिड़ियाउ। ध्यान देबै विकास भाई कि राधे आग्रह एतबे करब, जुनि एना छिड़ियाउ। उड़ू आकाशमे बनि कऽ नभचर, उड़ू आकाशमे बनि कऽ नभचर, मैथिली नहि बिसराउ। बाजू नहि एम्हर ओम्हर, मैथिली सौके अछि नमहर। तऽ तैँ सभगोटेसँ आग्रह करब जे अपन मातृभाषाके सम्मान दियौ, कतहु रही लेकिन मातृभाषाके सङ्ग जीवन्त राखी। निश्चित रूपसँ अहाँके ध्वजा पताका बुलन्द रहत, फहराइत रहत। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद विकास भाई अहूँके।